या प्रेम दिवस लोक मनेतै या जलम दिवस मनेतै, मरण दिवस मनेतै, ओढ़रा दिवस मनेतै, एहनो कतौ दिन भेलैया? Happy Valentine day Mansa, I love you. Thank you, love you too. हमर घर वाला कते नीक है, सबे कुछ याद हवे यहाँ के। अरे बारे, अहाँ के हम कुछ भूले नहीं सकै छी। कथी लेब अहाँ कहू, कथी चाही वैलेंटाइन डे दिन अहाँ के? ए की बात, मुंह कान धोने नहीं छी आ बसिया मुंह से वैलेंटाइन डे, आइ वैलेंटाइन डे है। हाँ भौजी, आइ वैलेंटाइन डे है। अहाँ के भैया प्रपोज नहीं केलका? हां, कल के की रात के के 12 बजे। 12 बजे? हां। बाप रे बाप, भैया तो बहुत प्यार करी यहाँ से। तो हां करे है, ठीक है, मानदान करे है। और कनिया मुंह धोला महकै है जा। ए होइबे करते। आइ चलू अहाँ के होटल घुमावे ला जाए, बुझलिए? जे जे अहाँ ऑर्डर करबै से से खियाए। चलू तैयारी हो जाबे। देखै छी आइ वैलेंटाइन डे है आ टाँटी वाला बियाह के एते साल भऽ गेलै लेकिन आइ तक हमरा विश नहि केलकै। आ एकरा सबके तऽ कमे दिन भेलै, कते प्यार है। दूर, ई घरवाला से नीक तऽ हमरा पहिले के बॉयफ्रेंड छलै जे हमरा हरेक साल हमरा हरेक चीजमे विश करै छलै। फोन करियै, कऽ लै छी, कथी होतै? एहन साइ कोन काम के जे हमरा विशो नहि करे। घंटी गेलै, नंबर उहे रखने है। Hello hello, happy Valentine day. चिन्ह गेलियै अहाँ हमरा? नहि बिसरा सकै छी। सुनू ने, कहली कथी, आइ वैलेंटाइन डे है, हरेक साल जकाँ ने अहू साल अहाँ हमरा विश कर आयब हमरा घरे ससुर। अहाँ जाउ, नहि आयब तऽ हम हाथ के नस काटि लेब। हाँ होतै, आउ केनाहितो के आउ, अहाँके चैलेंज भेलै। Okay, I love you, bye. हौ भैया, हौ भैया। आइ की भेलै? भोरे भोरे सोचिया लग छो तू, साफ ना है, नींद नहीं पूरा होबे दी के। गे पागल ये आदमी, देखो ने एक्सरसाइज करै छियै, पेट निकलि गेला तऽ नहि बेटा जमे ब्लाउज टाइट होई। कतऽ छै? अबै छी ना। जल्दी से आ। 1 2 3 4 5 6 7 8। एना कर, मुंह फुलेने छै। 1 2 ओतने तीन। करू अहाँ, ओहिसँ बेसी तऽ अहाँके औकात नहि है करऽ के। देखे, जहर बात नहीं बाज। आब हमरा बुझि गेलियै हँ, पेट भारी भऽ गेलै ताहि दुआरे एक्सरसाइज करै छी। आ दिमाग भारी भेलै तऽ कथी करबै? दिमाग कैला हाँ, भारी होतै? दिमाग में कुछो यादे नहीं रहे है। एते साल भऽ गेल बियाह के, आइ कोन दिन है नहीं बुझल है? कोन दिन है? गई तो ये हमरे से पूछे है कोन दिन है। तब कथी आज ना के- कोन दिन कथी का घर वाला, सुथनी के घर वाला आय? आ घर वाला तोरा मने कथी कैलेंडर है जो पूरा जन्म मिति याद केने रहता? कथी है? वैलेंटाइन डे है, दुनिया जहान सब एक दोसर के बीच खेल गए, गिफ्ट पर गिफ्ट, गिफ्ट पर गिफ्ट, आ हमरा चवन्नी नहीं। गई पागल, बता वैलेंटाइन डे ककरा कहै? प्रेम दिवस। दुर्गेशन कहिया बतहिया कहीं के, या प्रेम दिवस लोक मनेतै या जलम दिवस मनेतै, मरण दिवस मनेतै, ओढ़रा दिवस मनेतै, एहनो कतौ दिन भेलैया? 1 2 3 4 5। नहीं बुझै छी अहाँ? ग नहि बुझै छियै कथी प्रेम दिवस के तते मनवाला भेलै। ले, प्रेम दिवस भेलै। 1 आ गिफ्ट के देतै? तोहर मरल माता मरहो बेर में गिफ्ट लऽ कऽ मरबे ग। कैला नया नया जुग के बात सब करै छै गै? जा चुपचाप घर जो, प्रेम दिवस मनबैया। 1 2 3 4। हे, संगे संगे कहै छौ सीख तऽ बजर गिर पड़ै हौ हमरा ई अपने। 1 2। पीपी, कथी भेलो? केला टेंशन में छियै? धौ, की कहियो, हमर लवर हौ ने, से कहे हमरा घरे अबै ले। ओकर तऽ बियाह भऽ गेल है। हाँ, हमरा तऽ वएह डर, ओकरा घरे जेबै तऽ ओकर घरवाला हमरा फेर पकड़ि लेतै, पिटतै ने। कैला तू जेबी ओकरा घरे? रे सार, तोरा पता नहि हौ, आइ वैलेंटाइन डे है। ओ कहै जेना ने तेना आबै ले, अगर जे नहीं अभी नहीं तो हम हाथ के नस काट लेबू। रे ओका घरे जेबी त मारबो करतो। उहे तो हमरा दिमागे में कोनो आइडिया नहीं आबे, तोरा दिमाग में हो तो निकाल न। रे हमरा ला त एगो आइडिया हो। कोन आइडिया? मज रिक्स ओइ में। रे सार ओका लागी त हम कोनो रिक्स झेले ला तैयार छी, तू चल न। त चल चल। लड्डू हाँ। आइ के सट्टा नहीं हो? अखनी जे 6 महीना से बैठले छी नहीं छह महीना कर से बैठले छी। हाँ अरे एगो बात पूछिया। कौन? ई वैलेंटाइन डे ककरा कहे? रे मूर्खा, वैलेंटाइन डे मतलब नहीं बुझल हो? ए त कहबे तब न बुझबे। रे प्रेम दिवस होई, प्रेम दिवस जेना जन्मदिन होई ना हाँ। तेने प्रेम दिवस होई है कि एमे कथी सब करी तो मालूम हो? कथी? रे अपना प्रेमिका के प्रेमी हाँ। प्रपोज करी, I love you कहिए, ओकरा ओइ दिन एकदम खुश रखी की। तोरे सब एहन आवारा छारा सब की ना हाँ। जे कोनो लड़की के अब जे प्यारो करते ने त दिन लिख लेते ये दिन में हम पर तोरा घुमेबो आ फिरेबो, एहनो कतो बात भेलैया? सर तोरे घर वाली से तोरा छोड़ देने हो बुझले ना। हमर करी क्या देखी ना तैयारी भर केहन लगै छियै? सुंदर। चलुआ। ए बाप रे बा, खिखिर सन के लोग है तकरा करी। ए लडुआ कतऽ जाइ बेसी छी? नहीं भाषण कर दे। कतऽ जाइ छै? आइ वैलेंटाइन डे है, हमर घर वाला हमरा लऽ जाय घूमब। आइ नया नया होटल नया नया जगह पर जेबै घूम, होटल में खाना खेबै। ये फिल्म देखबै ये जो ना हे पूरा उर्रे अभी है वो खिखिर त तोरा चूस लेतौ जमे जमे ढौआ कौड़ी लऽ कऽ भागि जेतौ, ओहन कतौ घरवाली भेलैया? हे जे से नहीं बाज से कहि दै छी, भोरे भोरे मूड हमरा खराब ओए करि मूड कैला खराब कर, घरवाली छै त घर ने खाना बनबो। तोरा जगह कंजूस हम नहीं छी बुझले ना। अपना घरवाली के छी बंदी बना के घर में रखने कैद क के से बुझै छियै। तोरे सब यहाँ चढ़ल बढ़ल है ना देखै है ओहो धम धुसरी त हमरा संगे ढुसि रे पड़ै। सा, रे आयो के दिन जब प्रेम नहीं करबी ना तो कभी छोड़ के भाग जतौ। त प्रेम लोग चुपिया चापिया राति ने अस्थिर सा कोई गोरा देखे ने चोरा नुका के करे कि पूरा होटल ने खतै फिल्म देखते त प्रेम करतै। निर्लज्जा ले, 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 निर्लज्जी। ए चल एक बात में नहीं रहो चल। भागो बुझी है नि दिमाग है नि। देखिए ऊंट चढ़ी पहाड़ पे होय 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 बा करम जरुआ कहीं के। मेरा सोना सजन घर आएगा, वैलेंटाइन डे मनाएगा, गिफ्ट मेरे लिए लाएगा। ए बड़े खुश छै रहै छै त लड़ झगड़ लै छै आ चलि जाइ छै त खुशी रहै छै, की बात है? अच्छा हम खुशी नहीं रहू, अहाँ यह चाहै छी ना त ले। देख एहनो कतौ बात भेलैया? ओते जिद करै छै त ले वैलेंटाइन डे मनाइए लै छियै। प्यार किया नहीं जाता हो जाता है, हार दिल दिया नहीं जाता हो जाता है, प्यार किया नहीं जाता। My गई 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 खसुआ के ई कोन वैलेंटाइन डे है? मुआ मुआ ई कोन वैलेंटाइन डे ई है? धोआ छै खाने पे यार डे के कहै वैलेंटाइन डे, आ वो याद पड़ै छै तैयो मारैया। बक जहने मुँह होते हने काम करै छै। तोरा अभी तक कुछ नहीं होए वाला है बुझली हे, तुमसे ना हो पाएगा। हमार बॉयफ्रेंड रहते तब नहीं करते, ओकरा अबै है वैलेंटाइन डे मनाबी टाटी वाला की पता। गाली वाली के आँय? गई गई तो सब कतऽ बैग लऽ कऽ चलले है? जाइ छी मीटर के बिल काटे ला। तो हाँ गई दैया गई गई कते छुट्टी जा है दुनू आ केना पबी, हमर मीटर बड़ी ऊपर है। हम सब की करै छियै? हाँ। हम एक आधे पर चढ़ि जाइ छी कन्हा पर हाँ। आ तब मीटर बिल काटि लै छी। हाँ। ए मीटर बिल कटी है, जो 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 दिमाग लगबऽ पड़े बुझला ने। अरे सरकारे ने दिमाग लगेलकै जे तोरा एहन पठरू के देलकै जब। जा जा अपन काम करेगा चल। कह दे केना है जा, एकर मतार बड़े खुश हेतै, जोरे बच्चा है एके रंग के बनल ठनल। आएगा आबि गेलियै। ये भाई के पैसे ना आबि गेली। आ सुनू ना ई हमर दोस्त है। हाँ दोस्त है? हाँ हाँ कि भाई है? हम भाइये है, अहाँके नहि बुझाइए? भाई बुझाइ बुझाइए के माय के बेटा छियै। अहाँ जे जते ने हड़बड़ी में फोन केलिए ने कथी कहू, हम कोनो सामान नहीं किन पौलिए। गिफ्ट नहीं ले लिया जाओ। नहीं रुसू ना, गिफ्ट नहीं लेली, गिफ्ट के लागी हम पैसे लऽ के लिए। अहाँके जे मन हत ने से किन लेब। देखी बॉयफ्रेंड एकरा कहे, लवर एकरा कहे, ई जे अपन घर वाली अपन गर्लफ्रेंड के ख्याल रखे है। हाँ। My God Valentine day, happy Valentine day. Same to you. वही तो यार, तो भी भैया जुरा हरदम रही लड़ाई करे। ई तऽ बॉयफ्रेंड रखने है। हाय रे हाय। आइए भौजी, कथी है? भैया हौ, हौ भैया, कतऽ गेल भैया? चुप चुप। ये सुनै छियै, ये सुन रही है, देखियौ ने अहाँके बहिन के लाभ। है कोन आदमी छियै? अपनो फंसबै, हमरो फंसेबै। मान हम फंसबै तऽ अहूँ फंसबै ने, बात मिलाउ ने। ये आउ ने ये। गय गय, कथी भेलै? कहिया एना करै ये छै? ये की कहू, ई अहाँके बहिन के लवर देखू, बिजली बिल काटे के बहाने वैलेंटाइन डे मनाबऽ आयल छलै। गय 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 गय, बिजली बिल गय अइले। हँ, वैलेंटाइन डे है, तोहरा से दुनू के भेटलौ। वाह, जब हम तऽ हमरे वैलेंटाइन डे मनैते, कोन जरूरी लड़की के मनाबऽ के? जब ये तार हुआ देखू ना, छोड़ू तऽ हुआ देखू, तऽ हुआ देखू ना। कत्ता? जा जा जा, भागि गेलै, जाउ दोसरे गोरा चलै। हाँ, अहाँ अपन बहिन दोसरे गोरा छलै ओकरा में थुरते अखने। अहाँके बहिन हौ भैया, भौजी। तो कथी करै छै? हौ भैया। तोरा कोनो जोगरा काम नहि होइ है। आँय, अखने जवान भऽ गेलै। आँय। हौ भैया, बहुत। या भौजी। सुन सुन। लऽ जाओ, लऽ जाओ, लऽ जाओ घर। या जा आइ घर। दिन भर एकरा घर से बाहर नहीं निकल दू, नहीं तो छोरा सब जरूर रह जेतै। लऽ जाओ ना घर, लऽ जाओ ना घर, लऽ जाओ ना। गेट पर भरि दिना पहरा के लिए तऽ फेन की नहि। ये छौरी बहस गेलै, छौरी बहस गेलै। केना एकरा पता चले वैलेंटाइन डे है गए? जुग में भूर करे देखी। आ एगो रहते एगो बात, ओ ये दू दू गो के एत टटा पठरू लऽ के आयल छलै। मन तऽ करैया भाग गेल, कोइ भाग गेल, भाग गेल, भाग गेल। हमरा आइ दिन भर- गर्मी नहि आइ देखलकै। दिन भर हमरा हवाले करू, अहाँ जाउ खेत में जाउ। कतौ ने टसमस होआ कतौ दे। नहीं जा देबै, जाउ। आ जेतौ तऽ मरिहे लोल पर। हाँ। या ई छाड़ा पठरू केकरो घरे बिजली बिल कटल के तऽ एकरा गर्दन काटि दै छियै। तो शांत रह। ओ आइ तऽ बार बार बचि गेली हम। कैला एहन काम केली? आइ चरवा के पता चलती तऽ हमरा थोड़ि देती। हाँ, कान पकड़ी छी, आइ के बाद एहन काम नहीं करबै।